हो रे। कते मारलियै ये ये? हो जाओ ना। हाँ? गोरा माछ मारब गोरा। हमरा क्या नहीं आइ काल्हि मुँहमे पानिए टा छुछे आबैत रहै छै कि। हे लिअ, बाप रे बाप। गोरा माछ तेल में जे फ्राई करैत रहै छियै, लाले लाल केहन नीक लागैत छै हाँ खायमे। लाले लाल। गोरे टा खाली अथी करऽ। आँखि छोड़ि दे। देह कहलकै हम पटोर पिन्हबै, मुँह कहलकै हम रसगुल्ला खेबै, आँखि कहलकै हम संगेमे छियौ देखते रहबै। से पैर करै छियै अहाँ एतऽ एना आदमीके। तऽ बुझबे नहि करै छै हमरा। आइ काल्हि किया नहि गेलियै, कते मुँह खाली पानिए टा आबैत रहै छै कि। हैया ये इधर वाली ये। हैया हैया, तऽ प्लास्टिक देने छलियै ने पानि। वहाँ तऽ चटनी भए जायत ने अहाँ चलो। हे मारू ने, तरकारी करबै कि चटनी? हमरा नहि नीक लागत, गन्हाइत रहै छै। रहू ने आयब तब ने। सबटा माछ सब्जी छै, सूंढ़ वाला माछ सब्जी। केना छै यौ रामलाल जी? भैया ये मास्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहब। यहाँ के नमस्कार बहुत सर, नमस्कार। नमस्कार। अपना बौआरू के स्कूल के मास्टर छी। हाँ तऽ जी। ठीक छै ने हम अब तऽ पकड़ू ना। यहाँ सबके बहुत दिन से भेटे के कोशिश करै छियै। आ कहू मास्टर साहब, चलू ने दरवाजे, चलू ने। नहि नहि, ठीके छै। नहि, चलू ने, 10-15 टा भए गेलै माछ। नहि भेलै, ठीक छै। माछ मारै छियै एना बड़ी नीक से। कतेक भेल ये? भेल छै कनि एक पुआ जते। ए लिअ, मारिते ठीक छै, यहाँ रहता। सबके भऽ जेतै। चलू ने मास्टर साहब माछ। और समाचार सब की छै, कहू अपन। सब बढ़िया छै। माछ के तरकारी आ जली भदे के चाउर के भात, बाप रे, तते रसगर लगै छै मास्टर साहब। हँ, हमहूँ खेने छियै, बड़ी नीक लगै छै। आब एकटा बात कहै छी अहाँके। आ कहू ने। यहाँ सबके बच्चाके पढ़ेला लिखेला एतेक दिना भऽ गेलै सर, पैसा नहि देने छियै अखन तक स्कूलमे। वएह पैसाके लागि हम आयल छियै एहि जगह। आ पैसा दए देबै ने मास्टर साहब? नहि तऽ बहुत दिन भऽ गेलै ने। देखियौ तऽ यही सोचियौ, लॉकडाउन रहै तऽ ओहोमे यहाँके एक साल हम छोड़ि देलहुँ। चलू ने मास्टर साहब, घर पर बैठब, एक चुरू चलू पानि ने पी सर, लेब। चाय बना कऽ देबै। नहि नहि, पानि। ठीके छै, ठीके छै, रहू ने। तब 2 सालके पैसा आओर बाँकी छै। 2 सालके पैसा नहि देने छियै एखन तक। से तऽ सहिए कहै छै सर। 2 साले के नहि देल छ? हँ, 2-3 सालके पैसा बाँकी रहै, ताहिमे एक सालके यहाँके हम छोड़ि देलहुँ। आ पोरका सरस्वती पूजा में जे पैसा देने रहिए हम मास्टर साहब? तू एडमिशन के पैसा मात्रे देने रहिए यहाँ ने, जे साले साले एडमिशन लगै छै बच्चाके, वएह टा पैसा देने रहिए ने। ओकर जे फीस होइ छै ओ नहि देने रहिए यहाँ। मास्टर साहब यो। जी। आ सरस्वती पूजा में जे बुनिया आने ला जे पैसा देने रहू, से पैसा? ए, ओ तऽ विद्यार्थी सब सब मिल के अपन करै छै सरस्वती पूजा। ओहिमे जे चंदा लगै छै ओकरो के मिल के अपन करै छै पूजा, से पैसा यहाँ देने रहिए। हँ, सहिए कहै छै सर। आ ई जे हम मांगि रहल छी, यहाँके धिया पुताके जे हम पढ़ेलहुँ ने, ओ पैसा मांगि रहल छी, जे महीनामे लगैए पैसा से, तकर 2 सालके बाकी यऽ। मास्टर साहब। जी। यह हमर घर में ले ई खेत छी, बुझलिए ना? जी जी। धान आरू कटे दियो, बुझलिए? धान बड़ी नीक यऽ यौ। एवरी दाबी मास्टर साहब पंजाब होने गेलिए, कनिया के होनिहारी छै, बुझलिए? जी। दुईटा छोड़ा तऽ पढ़िते यऽ। कहलिए एकटा बेटी हेतियै ने मास्टर साहब, अंगना शुद्ध भए जेतियै। नहि, ओ तऽ हेतै, लेकिन जे पैसा बाकी छै से देबे पड़तै ने। पैसा देबै हम मास्टर साहब। कहिया देबै? आ धान तान कटै छै, कनि दान तान करबै तऽ हम एबै ने। यहाँ पैसा कहै छियै, धान तान कटतै, अखन 3 महीना बाकी छै। 3 महीनाके बाद देबै। हमरा मास्टर सब नहि मांगि रहल छै। सर छोटका कहलियै आब हम दुनू प्राणी तऽ मुरुखे छियै, नहि बुझै छियै किछो, ताहि दुआरे कहलियै कनि बोर्डिंगमे पढ़तै एकरती तेज हेतै, एकरती पर हमहूँ दू तऽ चारि एहि दुआरे क्लास पढ़ि बुझै लेतै। छियै। यहाँ सब देलियै पढ़ै लिखै ले, हमहूँ सब कनिक समझलियै, लेकिन हमरोके तऽ बात यहाँ सबके समझे पड़तै। समझाबै मास्टर साहब, छोटका छोड़ा तऽ भूसकोले देखै छियै हम, रहै छै हरदम। नहि नहि, पढ़ै ले बड़ी नीक छै। हम जाके ओकर टेस्ट लेने छियै, नीक एक यऽ दिना- पढ़ै ले। एक दिन पढ़ै मास्टर नीक छै सर? हँ, बहुत नीक आ छै। अथी कथी कहै छै, कथी ने तऽ कहैत रहै छै नाना के लिखै, कथी ने तऽ कहै छै ओकरा इंग्लिशमे, राइटिंग कहै छै, कथी कहै हँ छै? राइटिंग, राइटिंग कनिक अथी छै। छोटका छोड़ा के, छोटका छोड़ा के राइटिंग तऽ एकरा माइयो से बेसी। हम कहाँ पढ़ल चाहिए। ए हे, हाँ हाँ। यहाँ के धिया पुता इंग्लिश मीडियम में पढ़ रहल छै, बोर्डिंग स्कूल में पढ़ रहल छै। काल्हि खुना डॉक्टर बनतै ने सर? डॉक्टर बनते, इंजीनियर बनते, पायलट बनते। हँ। बस डॉक्टर बनते, लोग का सुइया भोंक दे, लोग का दुखे दे ने। तू तो किछो न बुझे छी की। लोग के सुइया भोंकै छै ओकरा ठीक करे के लागी। हँ। यहाँ के हम एहिठिना कहै लए आयल छियै, यहाँ के बच्चा भविष्य में बहुत नीक बनो। एकटा डॉक्टर बनि जेतै आ एकटा इंजीनियर बना देबै। इंजीनियर रोड में हमर छोड़ा रहते उ नक्शा लगा रोड में। बक। ओहिमे पैसा छै ये, कते कमबै छै। डॉक्टर साहब, इज्जत छै ओहिमे। बक। लोग सब करो छै तऽ नमस्ते नमस्ते जेना करै छै ने। कनिया पढ़ा लिखा के आ हम सोचने छियै माइक्रो के ड्राइवर बनेबै, सब दिन के पैसा आबै। देखियौ। यहाँ के धिया पुता इंग्लिश मीडियम में पढ़ि रहल छै। यहाँ अखन हम जानै नहीं छियै? पढ़ावा सकबै आप इंग्लिश मीडियम में मास्टर साहब। तऽ यहाँ हमर पैसा दऽ दियौ, जे पढ़ाई लिखाई के जे पैसा भेल छै। अगर नहि पढ़ाबै लए चाहै छियै यहाँ तऽ सरकारी स्कूल में किया नहि पढ़ा रहल ए छियै? चलो ने कनी चाइयो बनाब सर लइए। हाँ चलो चाय बना रुकू ने, दो। 2 मिनट बात कर लै छियै ने तऽ तब जेबे करबै ने। सरकारी स्कूल में की करबै मास्टर साहब? सरकारी स्कूल में जाके सरकारी- पढ़ाबू। जब नहीं पढ़ाबै के रहैया, पैसा नहीं रहैया, तो सरकारी स्कूल में जाके पढ़ाबू ने यहाँ। अरे बोर्डिंग बाबा। स्कूल में कथी लए पढ़ाबै छी? मास्टर साहब, सरकारी स्कूल में तऽ जे मास्टरी करै छै सेहो ने अपना धिया पुता के देने छै सरकारी में पढ़ै लए, तऽ कहू तऽ एकटा हम केना के देबै? तऽ सरकारी स्कूल में कम पैसा लगै छै ने। बोर्डिंग स्कूल में यहाँ पढ़ेबै तऽ बेसी पैसा तऽ लगबे करतै यहाँ के। देखियौ, आ उ पैसा यहाँ दए नहि रहल छियै। इंग्लिश जे कहै छै मास्टर साहब, सरकारी स्कूल के सबटा विद्यार्थी सबके देखैत रहै छियै करीब करीब के देखैत रहै छियै इंग्लिश जे छै से कमजोरे रहै छै। तऽ सरकारी स्कूल में ओहन व्यवस्था नहि छै, इंग्लिश मीडियम ओतऽ पढ़ाइ नहि भए रहल छै, तब ने कोई भी धिया पुता के यही सब देलियै इंग्लिश मीडियम में पढ़ै ले जे हमर धिया पुता के इंग्लिश हेतै, नीक से हेतै। अखन दुनिया 5G में पहुँच गेल छै, बुझै छियै? 5G टेक्नोलॉजी छियै ई। टेक्नोलॉजी? टेक्नोलॉजी। ए टेक्नोलॉजी। लिअ लिअ, बुझि गेलियै। यहाँ सब नहि बुझबै ओ चीज, ओ चीज यहाँके धिया पुता बुझत। कथी ले तू इंग्लिश मीडियम में पढ़ने यऽ? अथी कहै छै ये, टेक्नोलॉजी कहै छै। हँ, वएह हमरा वएह होइ छै। वएह वएह। हमर कनिया 5-7 दिन स्कूल गेल छै, कनिया मनिया बुझै छै की? तऽ हम जाइत रहै छियै ने ओहिठिना तऽ सर सब बाजैत रहै छै, यहाँ सर बाजैत रहै छै तऽ हम सुनैत रहै छियै के। मास्टर साहब यौ। जी। एकटा बात हम अहाँके कहै छी, धैत रे, हमरा तऽ लाज होइए, चलू ने दरवाजा पर बैठब। नहि नहि, ठीके छै, ठीके छै, एहिठिना कहू ने। अहाँ आरके तऽ एकदम स्टैंडर्ड लोग छियै ने। नहि नहि, हम नहि छियै। हम यहाँ लए एकटा टीचर बनि के आयल छी, जे पैसा बाकी है यहाँ लए वएह कहै छी कहू दै तऽ लए। यौ मास्टर साहब, कहाँ दे ने कहै छै सरकार कहैत रहै छै जे शिक्षामे स्वास्थ्यमे सबसँ बेसी पैसा दै छै। हँ, सबसँ बेसी लगानी एखन शिक्षा आओर स्वास्थ्यमे छै। ओ चीज अभिभावक सब नहि बुझि रहल छै। यहाँ अभिभावक सब छियै ने, 10 गोरे मिलके सरकारी स्कूलमे जाके हरबिरो उठेबै, कहबै हमरो धिया पुताके इंग्लिश मीडियमके पढ़ाइ कऽ दियौ, ओहिठिना ओहिठिना व्यवस्था मिलाबू, तऽ मिलेतै ने ओहिठिना। अरे सब मास्टर सबके देखैत रहै छै नेतागिरी, उ कोन पार्टी में छै अपना फलना ने गलती से उ ई गलती चीज अभिभावक के गलती से ई भए रहल छै ने। कहू तऽ मास्टर में कहाँ पार्टी पॉलिटिक्स भेलै या नेतागिरिये में नहि रहै छै मास्टरो सब ई यार। सब कमी कमजोरी ककर छियै? यही सब अभिभावक के ने, जे अपन कर्तव्य नहि बुझि रहल छियै। यहाँ मास्टर ओहिठिना खराब भए रहल छै, ओ चीज ठीक करतै के? अरे चलू चलू मास्टर साहब, चलू चलू ने। पैसा कहिया देबै से कहू ने। पैसा जे छै मास्टर साहब जी, आब जे सरस्वती पूजा हेतै ताहिमे अहाँके हम पाइ पाइके बुझा देब। सरस्वती पूजा के बहुत दिन बाकी छै अखन। सर अगाड़ी में 10 आबि रहल छै, सब टीचर सबके पैसा चाही ने। मास्टर साहब सुनू ने, हम एकटा बात कहै छी, गरीब गुरुआ पे एक रति रहम करियो, हमरो आरके धिया पुता पढ़ि लेतै जे कतौ देखत तऽ प्रणाम सर कहत ने। ओ बात तऽ सही छियै, हमरो के चाहै छियै। हमहूँ यहाँके धिया पुताके कतेक अथी करलू, जतेक टाइम रहै ओहिसँ बेसी देलू। अखन 3 सालसँ यहाँके पैसा नहि आयल छै स्कूलमे। अच्छा काल्हि खिना जाइ छियै हम कनियाके मंगलसूत्र लगा कऽ अहाँके पैसा दए देब। हाँ सर, आब की करबै तऽ आब मंगलसूत्रे हम अपन लगा कऽ अथी करबै ने। यहाँ यहाँ लेकिन हम बेटा के पढ़ेबै यौ मास्टर साहब, से बात बुझि लियौ। यहाँ पढ़ाबू, यहाँ अभिभावक छी ने एकटा, यहाँ सरकारी स्कूलमे जाउ। अखन ओहिठिना सरकार बहुत व्यवस्थापन करि रहल छै इंग्लिश मीडियमके लए के। ओहिठिना शिक्षा स्वास्थ्यमे जे छै ने बच्चा सबके बहुत सुधार भेल छै अखन। अच्छा जेबै हम गाम के लोग जमा कऽ के, चलू तऽ मास्टर साहब। आबू। ऐ चप्पल लिए ने, बक ले ली, किछो न बुझै छै। माछ लिए ने मास्टर साहब। जी। एना करू ने। जी। अहाँ अखनी जाउ। जी। अहाँके जे छै से हम 10 दिन के बाद भेटै छी मास्टर साहब। 10 दिन में पैसा देबै ने हमरा? एकदम एकदम। हमर पैसा दैये देबै की? हे दे देबै। अगाड़ी में मास्टर। दसे आबि रहल छै। फ्री में शिक्षा नहीं जैसे हमरा एक गोड़ा बौद्धिक सर्कल के लोग कहना रही। जी जी, आब इहों सब कनी नहि बुझै वाला भेलियै। धिया पुता के नीक से पढ़ाबू, अगाड़ी बढ़ाबू, तब ने हेतै। आन बेरा जाइ छलियै ने पंजाब, 16-17 हजार झाँटि के ले आनै छलियै मास्टर साहब। एहि अभी की करबै, आब कनिया के बेटी के अथी में छी। अखन बुझै छियै सरकार सब चीज ऑनलाइन करि आ देलकै। सर, कहलियै मंगलसूत्र लगा कऽ तऽ आब जे हेतै से देबै। जब कनी मनी रहियो जेतै तऽ हम खेत केना छियै देखियौ। जी। धान कटतै, हम पाइ पाइ के अहाँके सट हेतै, जे हेतै ने से लाबि के दऽ देबै। लेकिन गरीब आदमी छियै हमरा आर, कनी मुखा लो, कनी मनी माफो कए देबै मास्टर साहब। माफ तऽ हम बहुत करने छियै, से इहो बुझै छी। एक साल के तऽ हम यहाँके फीस छोड़ि देने छी। चलू ने मास्टर साहब, चाय हमर पी लेब। बच्चा सबके नीक शिक्षा मिले जाय सर, काल्हि खुना हमरो सपना पूरा। अपना नीक- दुनू प्राणी नहि छै पढ़ल लिखल सर। मास्टर साहब यौ। लिअ लिअ, टाइम बहुत भऽ गेलै की, हम सुनू ने। चलै छी। माछे मारि मारि के सब दिना देब तऽ हमरा छोड़ा नहि पड़तै? केना के हेतै? माछ कथी करबै हमे? आ कुटिए काटि देब। कुटिया काटबै? हम कुटिया काट अथी करबै माछ के? नहीं, माल जाल के कुटिए काटि देब तऽ हमर छोड़ा नहि पड़तै? हमरा नहि छै माल जाल। लारे आंटिया देब यौ। नहि, कुछो नहि छै हमरा ओ चीज सब। तऽ हेतै, ठीके जाब। अरे छोड़ि दियौ ने, हम कहलियै ने जे छै मंगलसूत्र लगा कऽ दए देबै, आ नहि पुगतै ने वैसे तऽ खेत केना छै ने, धान कटतै सब हम पाइ पाइ के हेतै चुका हेतै देबै। जे हेतै से यहाँ चलू दऽ मास्टर देबै। साहब, एक कप चाय पी लेब। नहि नहि सर, भऽ गेलै। गेल लेट लगै भऽ छै यौ। भेलै, यहाँ जाउ, यहाँ सब चाय पियौ, हम चलै छी। लेट भेलै, और दोसरो जगह जाइके छै, हमरा बहुत काम छै अखन। चलू ने सर, माछ तोड़ि कऽ तुरन्त देब। नहि नहि, हेतै दोसर दोसर दिना, दोसर दिना एबै फेरो तब हेतै। हेतै, चलै छी। हेतै मास्टर ल ल साहब। ल। प्रणाम। हेतै सर। ल, ल, नमस्ते। नमस्ते नमस्ते। नमस्ते, चलू। आब नहि मारबो माछ यऽ? छोड़ि दियौ आब, अहाँ लग भए जायत ने? हँ, हमरा लग भए जेतै। अहाँ सगरे चटनी कए लेब, हल्का मरचाइ लेबै, पियाज कतरि कऽ देबै आ खापरिमे उला कऽ तब तऽ आब हाथ गुंडा मारे जोका हँसू देबै। चलू ने। दर्शक भगवान, अपने सबसे एकटा निवेदन करब, अपने सब मैथिली चांद आ रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब। हम आस में छी।